कोठा चाही कोठा तो चाही ना नहिरा में तो बाप आर रहे हो झोपड़ी बा हियां कोठा तोरे नहीं कान तोरे कान इंदिरा आवास तोरे मिलल कान, रहे हाँ, त इंदिरा मकान आवास। कोठा बन चल हियां कोठा कोठा के घर में रहबे एका कोठा के घर लोग चाही तार देब आ भागला बिन बुझल चल। आँय? चल, घर के आदमी को भेलुए ने चल हर तू आइ ने मार छी दुनू मिल के नहीं अगर घर बन कट्ठा वाला घर मुंह के फोड़ फाड़ कोठा वाला देबो घर चाही पहिले मुंह घर के ले फोड़ चल तकरा देबो। बाद एकरा बतबै चल हमें नाही रहब सैया माटी के घर में पका पिटवाई दबला मजी दिल्ली शहर में पका पिटवाई दबला मजी ये बोरा कतऽ राख देने छियै गोटा बटाइ छै घरे में ने छै बोरा कि हम लोग टहलल फिरै छी माय एगो बात कही हमरा बुझाइ छै दूरे पर राख देलियै हँ जल्दी कहू जाय कतेक दिन ई गर्दा माटीमे ओंघराइत रहथिन ई तऽ ओंघरेबे करै छथिन सङ्गे सङ्गे हमरो ओंघराबै छथिन आँय हमरा नहि नीक लगैए ई गर्दा माटीमे रहनाइ आब ये अहाँ बच्चा नहि छी कनिया जे अहाँके एकेटा बात सब दिन बुझबैत रहू आँय रे गरीबो छी दुनियामे अमीरो छी हमरा औकात जतबा छी ततबेमे ने रहबै जतबा टाके चद्दर रहतै ततबे ने हम पैर पसारबै से पहिने कहू तऽ जरूरी नहि छै माय जा टाट छै तऽ टाटे ठार खड़ा रहतै पानि नहि ने कोशिशो गिरै छै करथिन पानि ने। नहि ने गिरै छै घरमे पानि चूल्हामे नहि गिरै पानि छै। नहि ने टपर टपर करै छै तऽ हमरा नहि रहैके आँय? यऽ ई कोनो बात भेलै खरनाठी आ यहाँ चलते हम अपना बेटा के जान बेच दिए की जान बेच दी हाँ? छौरी कोठा के सबके घर, देखै कोठा के मुँह ने घर। कान मुँह ने कान रहै तै छौरी सबके देखै छियै बाप रे बाप हिप्पी वाला बर आ कोठा वाला घर आ हाँ। ऐस करै छै हमारा तऽ कपारे में आगि लागल रहे जे टटखपरी में गुजारा करै छी तऽ छौरी सबके नसीब जे रहै छै तऽ कोनो छौरी अपन नसीबे लऽ के अबै छै नहि तऽ नसीब बनेने रहै छै जे पहिने से ओकरा भेटै छै बुझली अहूँके नसीब कहै छी भगवान अथी करतन उदन करतन तऽ छत भऽ जेतै जमीन आर जेतै सब किछु होतै अभी जिंदगी कोनो हमर सबके खतम भऽ गेलैया बेटा हमर कहै छी भल जनम के ठाढ़े भेलैया हियाँ बात कमौतै करै। खोटतै बाहर ये कनि आटा ले निकलतै। कुट्टी दऽ देलियै भैंस के आटा लगा कुट्टी दऽ देली बड़े कोटा बटाइ छी बोरा हम दूरा पर धऽ देली गेली गाँव वाली काकी ओतऽ चलि एली अंगना में खोजऽ ला देखी सॉरी ने से कथी फेर भेलै? या लीला केने छु कथी भेलै लीला आँय कोठा वाला घर कोठा वाला घर सब दिन बाप एकेटा रे। बात एकरा बुझाइए रे मतलब दिमाग पर से उतरै नहीं है कथी उतरतै हमरा हमरा कथी उतरतै ले, अहाँ समझाबी, कहू समझाबी। लोक के देखै छै गाम में जे एगो कमौआ से खेत किनै छै कोठा के घर पिटै छै बाप रे। लेकिन एहि घर में किछु होइ छै किरनी- कमाइते कमाइते दुनू मेल किरनी फेफड़ा बेच दही वएह करे पड़तै बिना से जे बिना किरनी कमाइ है फेफड़ा ना। से रखी है आ छत वाला घर में जे कमाई है ओकरे बुझे वएह बुझे कि के केना केना कमाई छै जेना बुझाइ छै चल इधर जी। भरि दुनिया में एगो कमाइ छै दुनू में खाय पिए में तऽ बिहार है तऽ कतऽ से जोगबी रुपैआ कथी खाइ छी कथी खाइ छी अहाँके घर में रोज माछ मुर्गा खाइ छी आँय कथी खाइ छी माछे मुर्गा खाय वाला लोग खाना खाय छै तऽ स्टैंडर्ड भात खाना खाइ छी हाँ, तहने तऽ खर्चा होइ कोठा छै। बनबै ला ना रुपैआ चाही बैंक बैलेंस तऽ चाही हम तब कमाइ ले होई जाइ मर्दबा हम कमाइ ले जाइ ये तऽ कमाइत कमाइत मरि जाओ आँय? कि नहि किडनी बेच मरबै दियौ तऽ सही एगो कल बात- एगो कान खोल कऽ सुनि ली नहि जे अगर दुनू माय बेटा मिल कऽ घर बनेली तऽ हम एहि घर में रहै वाली नहि छी दैबा रे दैबा पड़ोसियो आरके नहि देखै छी, अखन हमर आँय? घर बड़ नीक छी हम जे आयल रही तऽ सिरकी तान के हमर सास हमरा रखने रहे दूसरों के घर से खराब है आ दूसरों के घर से खराब है आँय? आइ हमरा ओते ज्ञान नहि दे हम भरि जिनगी बाप के घर में रहली छत वाला मकान में आँय आ जहिया से कपार जरल का तोरा से बियाह भेल तऽ टाटी के घर में हम रहै कबैनी छी। खटैनी से के हमरा नकल लगैए करे कि है लोग, कोठा पर बुझलही? चढ़ि कऽ आ भरि गाँव के हाल समाचार लेती रहे आँय तो दोसर के बहुत 10 लाख वाला साड़ी समय पहिरतै, आबऽ दियौ ओहना ने, सब लड़िया भऽ जायत। जाउ खाना दियौ समय भऽ जाइ छै हम नहि रहै वाली छी घर बनै के या तऽ बानो आने तऽ हम चलि जाइत ए रहि लिया एसी कूलर लगा देबो रे बौआ रे ई कोन सुरताल धैले छी मौगी से ये नहि कोई जा- सिखबे पढ़बे है की जाने आँय? गेलियै अंगना में बुझाइ नहि रहै छी तऽ कोनो अबै छी आबैत होते बुझलही सिखाबैत होते कि एहने घर में रहब एना कुट्टी करू देलही ओना माल करू। के आँय? कुट्टी नहि देलही कुट्टी तऽ देलियै आटा लैके छलियै आ ई तऽ मौगी तऽ पहिले हम सरकार अबै छी कटा नेने देखै छियै टोला पर जाकऽ बड़की चाची चलिए, कते अंगूरी दिन के से उधर फोन देखै लए। करै छथिन जा हम गुम भऽ गेलियै अंगूरी भाभी छियै सुझाय नहि दै हन की सुझाय तऽ कनि कम दै है हमरा जिन्ही चश्मा लगाल लेकिन आब कनि बढ़िआँ से देखलियै अच्छा उएह दुआरे हमरा चकाइ छलै उएह भाभी तऽ नहि बदलि गेलियै एते जल्दी केना 3 सालमे तऽ मतलब हम बदलि गेलियै तऽ अहाँके कथी देह जोड़ैया से पहिले 3 सालमे केना हम बदलि गेलियै उएह छियै हम तीन छियै कि साल गाँव छियै पहिले आँय? पाइ लए जे आयल रहियै से वेशभूषा अच्छा अखुनका वेशभूषा हाँ। हम तऽ देख के हम तऽ उएह तऽ नहि कि दोसर एक टोकबै दोसर के मारि बेटा गैरे दऽ दिया किया टोकबै मारब तऽ नीक करत अहाँ। हैं ई बताउ हाँ। आइ 3 साल के बाद हमरा आइ दर्शन देलियै हन पैसा लऽ के जे गेलियै से 3 साल ई चीज के अहाँ बाद? बुझाइ है हाँ हम गामसँ भागि गेल छलियै आब गाँव से भागि गेल छलियै कहाँ गेल हम तऽ घरमे कहियो नजरे नहि आबै छलै अहाँ हँ तऽ गामसँ भागि गेल हैं? छलियै आब अहाँके घरवला के डरे साथ कहीं बाहर हो कोन ठीक लेकिन कम से कम हाँ। फोनो से कहे हाँ यो बौआ 3 साल भऽ गेलै, एके बेर आबै छी तऽ पाइ दे। हम मुंबई गेल छलियै, बुझलियै? लेकिन पाइ सबके पता छै, हमर घरवाला गुजरात में रहै छलखिन। गुजरात रहै या हाँ, पंजाब रहै, 18 चक्का के ट्रक चलाबै ए, छलखिन। 18 चक्का के ट्रक चलाबै छलै हाँ। तऽ पाइ जे हमरा से 3 साल से लऽ तऽ जल्दी जोड़ि के ओए, केलक। कोन हाँ। पाइ? कोन पाइ नेने छियै हम? कोना वाला पाइ कोना जे वाला कोना पाइ? बैस के पाइ मांगने रही हमरा से के हमर जे ससुर? देथिन न, देथिन न। हैं, अहाँ लइए भूलि गेलियै तें ने 3 साल बाद 10 बदलि गेलियै अहाँ। हैं? अच्छा, ओ वाला तऽ ओ पैसा के कथी भऽ फाटल गेलै? कपड़ा पहिर के आयल रहै बाबू। सब कोइ जाइ छी हम बाहर जे किराया भाड़ा नहि है, कम से कम 5,000 चला देथिन, बाल बच्चा के लै छी। ओ 5,000 के 3 साल भऽ गेलै। आब बताउ, 5,000 सही रुपैआ बात कहै छै। गाँव में भरि पेट खेलकै तकरो से हनता, आधा पेट खेलकै तकरो से हनता, कनि सुखी से जीवन बितेलकै तकरो से हनता। ओकरो बखान चौक चौराहा लग गेल तऽ देखियौ ने, फल्ला घरमे आइ भुखले छथि, खाने नहि बनलनि। आइ देखियौ भरि पेट खाइ छथि, बाप रे, झाड़े के चलै छथि। ई कोन बात भऽ गेल? अहाँके बाहर से एला लगभग 2-3 महीना भऽ गेल, लेकिन आइ तक हमरा नहि गेलियै दरवाजा दू पर। तीन हँ, महीना नहि, हमरा बोरा एला बौआ, भेलै हन, हमर 10 दिन एला भेलै ए, हन। छोड़ू ने। अहाँके सबटा तऽ दिमागे कहाँ मे ई सेट भेलै? रहैया। खाली 10 दिन भेलै, हम ही झूठ बजी, झूठ लेकिन बाजी। 10 दिन पहिले एलियै अहाँ तऽ 2 दिन के बाद जेतै कहल, हेयौ बोरा बौआ, अहाँके पाइ 5,000 के सूद ब्याज जोड़ि के तऽ एलियै दऽ तऽ दै नहि छियै। हर चलि गेलै। 5 रुपैआ सूद नहि हम नेने छियै। अरे, 5,000 रुपैआ के 3 रुपए ब्याज जोड़ के अहाँ कम से कम पहुंचा देतियै ने 2 दिन बाद। ब्याज आ 10 दिन भऽ गेल। नैहरा गेलियै घुमै लए, लोक सबके देखबै छियै, हम तऽ बम्बई से एलियै हन, दिल्ली से एलियै, गुजरात से एलियै हन। तऽ आब एना देखबै छियै। डांस किया करै अरे छियै? अहाँके देख के हम छगुंदा अहाँके लगै। घर वाली एहिना हरदम डांस करैत रहैया। पैसा दिअ हमर, चुपचाप बात। हम ऑर्केस्ट्रा वाली है घर वाली। हमरा ओते नहि आँय? कहै सुन, हमरा अहाँ से झगड़ा नहि करैके, हमरा पैसा से मतलब है। हमरा दुनिया पैसा से मतलब है? हाँ, हमरा जोड़ि के लाउ। अखन नहि छै पैसा, जोड़ि के लाउ, बुझलियै? पैसा 1 महीना मे देब, आबै छै पैसा तखन। अभी काम खल्लर केने ढुकि गेल छथिन। घर में, पंजाब से आयल, खल्लर दिल्ली से आयल, अहाँके ढुकल यऽ, कमा हमरा के। किया ढुकल? तऽ फेर बच्चा कहाँ ढुकल? अहाँके खोसल यऽ, आइ अहाँके लागल यऽ, हमरा पैसा किया दे लागल? नाटक करै छी। आँय? प्रेम से से मांगै पहिले छी कहत ने, तैने देब। प्रेम जोर से से बोल तैयो मांगै छै, जोर पैसा से दिअ। बाजै छै, करै है। बाहर से 3 साल लाज 12 साल शरम तऽ के यो जे पते नहि है, अहाँके नहि लाज पति शरम होइए। अहाँके रहितन। ई सोलहो सिंगार ए, बत्तीस हमरा तऽ चलै अहाँ छियै। पर सोलहो आ सिंगार पाइ अपना देबै घर- ने- देह कैला जोड़ैया, पाइ- खा के ले, उपे नहि है जे बहू के देबै सोलहो बहू के सिंगार बहू तऽ करै हमर लए। छमके है। पतारनी बहू यै, ए, आँय? पाइ तऽ अहाँ नहि रखने है। पतारनी यै, बत्ता पाइ नहि खरबै अहाँ ने वाली। कर्जा लऽ के आँय? चाटि गेल है। कर्जा लऽ के, हे, चाटै के नाम लेब तऽ जुबान खींच लेब। जुबान खींचन है। के हाँ, है ने जुबान होय तऽ पाइ दऽ खींच दिअ। लेब, माछ दुनू खाय हाँ, नहि होय तऽ पाइ दिअ। जुल्फी देखे ने शरम फिरै होय तऽ छथिन पाइ दऽ लोकके। दिअ। हम केश रंग ले हा, लोकके देखे ने फिरै या अहाँ सौंसे। तऽ अहूँ तऽ ठोर रंगि के? लै छी, तऽ रंगब पेर लै छी, नहि, ठोर पेर लै छी। रंगब नहि। ए, तऽ हमहूँ रंगब हमर नहि। तऽ सिंगार छियै, ताहि हमरो दुआरे। सिंगार है। मर्दबा के कोन सिंगार है, ओ, बुढ़वा और- के कोन सिंगार है, ओ, आँय? चलू, चलू, आबै छी साँझमे, पैसा चलू, दिअ। चलू, लऽ लिअ। चलू, लमरी साँझमे। भजा कऽ लऽ लेब। धूप हो गेलै खेती में। कहलो भैया हो, कतऽ जाइ छ? अरे की कहियो, टेंशन में रहै छी। टेंशन में? कोन टेंशन में हो? हैं, कथी भऽ गेलो? हाँ रे, तोरा बाबू से आइडिया ले सके, लेकिन की कहियो बुआ रे। ओए, हमरा बाबू से कोन आइडिया लेबा? हैं, हमर बाबू ऐसा में रहे एरिया दै में? हैं, आइडिया मतलब पैसा तैसा के जरूरी छै, बुझलियै? हमर पैसा तैसा के? हाँ, हमर कनिया हाँ, जे है कते ने, बढ़िया तू रोज तोरा कामे लागल हा, धू, तब पैसा के उ की काम जरूरी? से की होतै? 500 600 कमाइ छियै, ओहिमे तऽ बुझी घरेमे खर्चा भऽ जाइ, तैयो जोगा के जे है करीब 60-70 हजार रुपया जे है जोगेने छियै। हमर घरवाली के कहना है कि कोठा पीट दिअ, मतलब कोठा बना दिअ, ओहि घरमे नहि रहतै। तऽ कोनो बेजाय बोले? हाँ, बेजाय बोले? हाँ, हैं? अब देखी कोठा ई तऽ ओकायदो केकरा देख के शौक ने नहीं लोक रहे कि बनबै है। कोठा में रहे के? हाँ, तऽ 2 लाख 3 लाख रुपया रहे तऽ लोक बनबे है कम से कम। ओ तऽ बुझलिही? तू रोज के रोज कमेबे करै छी तऽ कैला नहि घर बना दे छू ईंटा के? हैं, तोरा लगे कि ओहि कमाइ से भऽ जेतै कोठा के घर? कैला नहीं होते? एते जे कमाइ हम सब केना बना लेलकै हमर पप्पा सब? हैं, हाँ, तऽ तोहर पप्पा दू भाई तीन भाई हो, बुझली ने, ताहि दुआरे भऽ गेलो। हम अकेला भैयारी में छियै, हाँ, बुझलियै? तऽ हमर अकेला बाप ओते अरेजियो के अकेला निकालै छ तऽ जरूर एगो बेसी। घर बना ला ना। हैं? हैं? कोन चार गो पीटे के दू नहीं, तल्ला तऽ तीन एको तल्ला घर कम से कम कतबो बनेबे ताबे कन्तु ऊँचा करबे तऽ कम से कम 2 लाख रुपया हाँ, लगतै। तऽ जिंदगी हैं? जिंदगी भर तऽ रहला माने कि झोपड़ी वाला में तऽ बहु नहीं रहे वाला हा झोपड़ी वएह में। तऽ- ए, तोरे माय ने तऽ जाके हमरा बोके सिखाबे कि जेना तू बजै के छै। देखा हैं? कहै छौ, हमर माय के नाम नहि ला। तऽ किया तू कहै छी बना दहन बना? केना तोरा पता रे? अभी के जनरेशन के है, जैसन है जैसन देश वैसन भेष करे पड़े। अभी के कोठा वाला में नहीं और हम बना एगो देबे तऽ बात नहीं करले, रहतै। झोपड़ी तोरा वाला ई में नहीं कहैके रहे चाही- वाला हा। हाँ, तऽ तू आ करिहे चूल्ही ना। पर खाना बनेबू तऽ नहीं रहतो अभी तू के। करिहे ना तऽ अपना बहू के एसी कूलर लगा हम दिहे। तऽ रखना है छियै ये गैस सब तऽ रखना है छियै, एसी कूलर लगवा देबै। हाँ, तऽ दूसरा में आर तोरा ई कहबाक आ चाही ज्यादा कि हमरा मायके माय के भौजी नाम नहीं लिया, मानी हमर माय गेलो सिखाबे रे तोर और कनिया कोई के, ठीक हैं? हो, तोर माय जाइते आबिते रहो। पंचायत बैठा देबो, ज्यादा बोला नहीं। ए, पंचायत कथी के बेटी बेटी आइ। तऽ तू हमर माय के कला नाम लेला के चुगली करे गेले? तो वह पैसा हम जोगाड़ करे जाइ छी। आब तोरा घर में तऽ हम जेबो नहि करबो, अगना जेबो नहीं नहि करबो, आइया। बुझली कि नहि? बाप रे। हो तऽ हम कहै छी हाँ, मांगि चांगि के तऽ बनायब, बुझलियै? लेकिन तोरा घर अगना नहि। एहन चाल रहत ना तऽ मौगी भागि जेतौ, भागि जेतौ दोसरा जरे उड़ै रे। ए, चुप, भागि जाके। ओहन मौगी नहि है, झगड़ा करे से हटा। डेली कमाइ छा, पैसा रखिया बैंक में। तऽ बैंक में बौरा रुपैआ सब बैंक पागल तागल छी पागल तागल। बैंक में रुपैआ हम कहीं रखी आइ हमर बाप सब तऽ 15 दिन कमा है तऽ कोठा वाला घर पीट लगा 30 दिन कमा छै तऽ कमा रखल कर रुपैआ जाना बुझली ने बहु भागि जतो। जाइ छियै पुछबै कथी लए झगड़ा करै छलै हन, सुनते बात तब ने। कनिया दीदी, देखियौ भऽ गेलै खेनाइ पिनाइ? सुतल छलहुँ हन। की करै तऽ कोन काम हम करै लए जाउ? पहाड़ ढालि बैठथिन ने लग लौ ने, एनाहितो बैस रहबै, अपने घर छियै, कोनो कथी भऽ गेलै? की हाल चाल, ठीक छी? ठीके छी। की ठीक रहबै? दिनमे आगि लागल छै तऽ ठीक केना करबै? आब ठीक तऽ देखियौ ओ कनिया। रहै छै जकरा से साउस परिवार मुट्ठीमे रहै छै। आँय, आब कहू। आ जाहि मौगीके घरमे किछु चलबे नहि करै छै, ओ कहीं ठीक रहलै से ने कहथिन। की भेलै? हल्ला सुनने छलहुँ ओहि रोड दने जाइ छलियै तऽ, बुझलियै? ओहिना हल्ला सुनैत रहै छथिन। एहि घरमे तऽ एक दिन महाभारतो हेतै। एखन हल्ले सुनै छथिन। हम अपना महाभारतो हेतै, रामायणो चलतै एक सुनू दिन। ने, बोराके पाइ लेने छियै ने, ई बजर खसुआ तते झगड़ा केलक ए जे की कहू। तऽ उएह अथी कऽ कऽ गुजरै छलियै एहि दने, तऽ कहलियै हम जे जाइ छियै कनिआँके पूछि लै लए कनि जे की भेलै ओकरो। हेतै कि ई कहथिन दीदी, हम अपना घरमे अपना साउसके, हम अपना घरवलाके कहै छियै जे कर्जो बियाम कऽ कऽ तू एहिठाम पक्काके घर बना ले। तू एके मुँहके बनैमे, दुइए मुँहके बनैमे, तू बना। हँ, सही बात। आँय, आ एते ओने पानि सुखायब, एते कोनो चीज होइ छै? सबके शौक होइ छै ने, पक्का वाला दोसर घर लगमे रहै दै छै तऽ छियै, एक रत्ती हँ। ई देखियौ तऽ ई अङ्गनामे ई माटि, एक रत्ती बैठै छी से नुआ खराब भऽ जाइए, पैरमे कचर कचर लगैत रहैए। हमरा बुझू लागैत रहैए मोन की जे की करियै घरमे आ नहि करी। भरि जिनगी रहली छत वाला घरमे। हमरा नैहरमे देखियौ टाइल्स मार्बल लागल छै एखन। आँय? एहि लए आ कोन तब बात भीख छै? मांगा के घरमे हम अयली हन आ की जाने देखियौ गेली। कनिया, लोक एहन काम करै छै, एक कट्ठा लोक हटाइयो लै छै लेकिन लोक घर बान्हि लैए, किया तऽ भूखल की दुखल अपना घरमे लोक रहै छै। आ पानि एतै तऽ पानिमे भींगल नहि हेतै, लेकिन 1 घंटा 2 घंटा एक दिन भूखल रहल हेतै, बुझलियै, जे पेटमे नहि नहि, हमर सासू माँ के कहनाम छै जे हम एलियै बियाह कऽ कऽ तऽ सिरकी गिरा कऽ रहलियै तऽ तू ओहि छतरीमे रह। देखियौ, लेकिन हम रहै वाली नहि छियै दीदी। तऽ आब तऽ ओ जमाना रहै ने जे ओ सिरकी मे रहथिन। नहि। आबक जमाना छै जे लोक सिरकी मे नहि रहबै, नहि, सिरकी मे रहबै? नहि, हमरा आँय? साउस के हिसाबसँ जेना पहिलुका लोक एगो साड़ीमे 5 दिन पेन्है छलै, सुखा सुखा लहै छलै, तेना चलू। आँय, से केना चलतै? एहनो कतहु भेलै? अखन जेहो जकरो खायके उपाय नहि छै, ओकरो हाथमे एकटा मोबाइल छै आ 75 रंगके साड़ी छै, छै कि नहि छै? आ 75 रंगके कपड़ा छै। आब नहि ककरोसँ माँगि चाँगि कऽ लोक काम करै छै। आब लोक अपन कपड़ा, अपन चीज अपने, अपन मेकअप, अपन दुनिया जहान अपने ई रखै छै। कहथिन हम जे घर बनबै लए कहै छी तऽ हम बड़ खराब भऽ गेलियै। नहि, नीक बात कहै छै, खराब किया भऽ जेबै से कहू। उएह ने कहू। हँ। तऽ नहि, हम बड़ खराब, हम बेचा देबै हम अपना सबके किडनी फेफड़ा सब। एहनो कतौ घर बनबै लए कहलियै तऽ किडनी फेफड़ा बेच देथिन? आँय? नहि से बनेतै पहिले ने कहू। घर दीदी। आँय? 1 2 3 के कहै छियनि, हम नहि भीख मांगा के संगे घर मे रह। तऽ कतऽ जायब कतऽ से पहिले कहू जायब जे कतऽ? जायब कतऽ? माय बाप आँय? के कहबै हमर कोठा वाला घर कर। आ हम माय तऽ बाप बैंक के वाला। देखियौ, ई बुड़बक वाला काम भेल। जकरा लोक माय बाप जे बियाह दै छै, ओहि तरह हुनके समझा कऽ बुझा कऽ, उएह घरवला के, उएह साउसके मन मुँह देख कऽ, बुझलियै, आ रहब आ बना देता। ई कोन बड़का भारी चीज भेलै? कहलकै ईर्खे पर लोकके बेटा नहि होइ छै लेकिन कोठा भऽ जाइ छै। किया नहि हेतै कोठा? केहन बात कहै लेकिन छियै? हमर सास आँय? नहि हुअ देतै ने। से कहू पहिले। जब तक ओ धोछी रहतै तब तक घर में किछु नहि चलऽ देतै। सन कयने रहै छै मुनसा कि हमर बेटा जायत एना करै लए, हमर बेटा जायत ओना करै लए, आ एना भऽ कऽ रह, ओना भऽ कऽ रह। लेकिन हम नहि आब रहै वाली छी। अरे बहुते तऽ दुख हरदम काटि लेली। सुन ने कनिया, एतेक नहि तमसा बुझै तऽ हरदम सासे लगमे नहि ने अबै, अहूँ लगमे कखनो टाइम दै छथि कि नहि? तखन की कहै छै, हुनका बुझा समझा कऽ कहबै, देखियौ एना जे करबै एहि केलासँ जीवन बीतैवला यए? दीदी। आ एक जान भेलियै, काल्हि दू जान हेबै, परसू तेसर जान हेबै। आँय, आब धियो पुताके माटिमे ओंघरा देबै तऽ हेतै? आँय? नहि छै मनसा हमर सुनै वाला नहि छै। माय जतनी पढ़बै छै ओतनी पढ़ै छै। चाहे ओकरा हम अमृत घोर कऽ पिया देबै तैयो ओकरा जहरे बुझेतै, बुझलक? ठीक छै कनिया, जाइ छी, बुझलियै, हमरो काज छै। सुनलहुँ हन ने हल्ला तऽ कहलियै कनि कनिया से भेंट कऽ लै छी। ठीक कथी छै, लए भेने कनि चलि कनि ओहे मोन लए लागल होइ रहै छलै है, हल्ला, बुझलियै, ओहिके ताहि दुआरे। अनमलबा डाही सब बकरी पठरू के रहै छी खोल के धऽ देले। भाभी। की हाल खबर? आ बढ़िआँ, अपने सुनाउ। ठीके छै। कहाँ धरफायल आबि रहल छी एम्हर से बात दिस से? गेल छली, देखै छी एहिमे परती छी तऽ बकरी सब चरै छी तऽ चलतै। चलतै, आँय? हँ, चलबै। लेकिन जायदाद मे जे धऽ दै छै, खेती करे मे कम पाइ लगै छै? बहुत कम लगै आँय? आ बहुत से नहि खर्चा लगै। सोचैत रहै धोचा जनमल सब। आओर सब सब कुशल छियै? हँ, ठीक छी। अच्छा, ई घर किया नहि बना लै छी? घर केना बना लिए कहियौ ने? पाइ से घर बनै छी कि एहिना कहि देलियै यहाँ आ हम बना लेली तऽ होतै? अहाँ कम्बल ओढ़ के घी पिए छै। बा, अहाँके तऽ अहिना रहैए, कम्बल ओढ़ के आँय? घी पियै छै। गाँव में इएह- सुन, गाँव में तऽ हर जगह सूद पर पैसा लगबै छै। रे लगबै लगानी छियै तऽ छै। खर्चो छी ने। आँय? घर परिवार ओहे से चलै छै ने। बेटा हमर बाहरा जाइ छै तऽ 4 महीना काज करै छै, या कहै छै कि जे 8 महीना बैस के खाइ छै। हँ, तऽ तऽ ओनाहितो कतऽ से चलै छै? अखनियो 10 लाख रुपया के लगानी लागल आ घर नहि बनबै छियै। आ मान के चली 10 लाख रुपया लागले छी गाँवमे। आँय, अहाँके कहऽके हिसाब हँ, ओते तऽ कहब की, ओते तऽ हमरा नहि मालूम है, लागल पाँच पाइए छै। जाइ की। ओते नहि लागल छै, लेकिन लागल छै। तऽ कोइ आइ 10,000 देलक, कोइ कहै छै जे ओहि महीनामे 20,000 देलक। एना दै छै तऽ घरे चूल्हेमे खर्चा भऽ जाइ छै, तऽ घर हम कतऽसँ बनैयै से कहू तऽ? मरब तऽ लऽ के जेबै, ढोके जेबै घर बना कोनो ले। ढोके नहि लऽ जाइ छै, एना तऽ नहि फेर? बाजू। तऽ घर- यहे हाहास कऽ कऽ के तऽ हमरा लोक खा गेल। देखियौ, घर बना लिअ यहे हाहास आ कऽ कऽ के सुखी से हमरा जीवन खा गेल बिताउ। सब। पुतोहुओ जे कनि मनि कुरबुर कुरबुर ओकरो मन शान्त भऽ जेतै। हँ, तऽ किया नहि देलकै? ओकर बाप दितियै ने। तऽ देखियौ, ककरो देला से ओकर बाप दितियै ने। ककरो देला से संपत्ति नहि भऽ जाइ है। अहाँके भगवान बहुते कुछ देने है, हँ, कमिए नहि है। बहुते किछो देने छै हमरा, अपना नसीबे बहुते किछो देने छै। हमर पुतोह जे जे कहतै से नहि हुअ वाला छै। हमर ओ बेटा नहि छी जे हमर पुतोह जे जे कहतै, या कहै छी जे हमर बेटा अपना डिब्बा में बंद कयने जतै या ओकरा इशारा पर झंझट से लोग नचतै। दूर रहै ला चाहे, अहाँ पुतोह से झगड़ा करब? है तऽ हम पुतोह के माँ बैसा के नचाउ। घरे अहाँके बना लो तऽ कहऽके अहाँके मतलब। सुख होत। हँ, दोसर कोइ जहिया जात जहिया हमरा बुझायत कि हमरा औकादा भऽ गेल घर बनाबऽ वाला, तहिया हम। आ यदि हम झोपड़िए में रहै छियै, तकिया तरमे पाइ लेके सुतै छी, तऽ हमरा से बड़का कोन बड़का से पहिने कहू? लेकिन घर आ उधियाइ कोठे है। कऽ लेब, कोठे पीट लेब, आ कहै छी जे हरिया में रहत झबही लागल। हाँ, खाय के औकात नहि रहत तऽ की अहाँके करब? अच्छा बात कहै छी तऽ अहाँके बुरा लगे, हम चिचियाइ छी। हँ, आब अहाँ ई तऽ- बताउ, आ नहि, हम घर बनेबै, हम बुड़बक छी ओहिमे बौआ। पंखा लगतै, टीवी लगतै, सीडी लगतै, हम जेबै सुख करै ला? टीवी हम जेबै एखनो देखै घरमे ला? लागल छै। हँ, तऽ हम जेबै सुख सब करै ला? किछु छी घरमे, खाली एकटा छत नीक छी ढालल, कोनो बात नहि छै। बना लिअ। छत वाला घर हम अपन कऽ लेब। ई गमा वएह ने। गही एन्ने ओन्ने अदका फदका करे के कोइ जे ई सब तें ने निकल कऽ कहलहुँ, जल्दी घर ढालि लिअ आ जल्दी झंझट खतम खट करू। तऽ अहाँके कहने हम पुतोह के माथ पर बैसा के एक तांडव करबैत रहू। रोज कोठा वाला रोज झगड़ा आइ करू कहतै पुतोह से। कोठा वाला घर कऽ दिअ, हाँ। काल कहतै कि अहाँके बेटा के छोड़ के दोसर से करऽ चाहै छी तऽ से कऽ से दिअ। ओहन तऽ अहाँ लड़की वहाँ नहीं है। कहबै करऽ ला। ओहन लड़की होशगर है, उ लड़की पढ़ल लिखल है, पढ़ल मूर्ख नहीं। लिखल हेती तेहन करबे नहि करितियै। हम बूढ़ भेली, हम सास छी, तऽ हम जे कहबै से नहि बुझतै उ? अहाँ- जे ओकर घर वाला कहतै से नहि बुझतै उ? अहाँ मूर्ख वाला बात करै छी। हे मूर्ख हम छी? हल्ला अहाँके करू, कुल परिवार चिचियाइ है। छी। हल्ला चिचियाइ मूर्ख छी। छी की दनी? हल्ला हम ई कला बड़ सब- पढ़ल लिखल बोहक पोता, हल्ला गला सब बड़ बड़का पढ़ल आदमी, लिखल बड़का आदमी। दोगला चुंगला हे, भरुआ रे कहीं के। भागा तऽ बाहर लाज से होबे नहि करे ने, पुतोह हल्ला करे, झगड़ा करे, तऽ एहने ने होइया। रह घर में तू हियाँ, चैन से रह। जा जा, हे ये ये। है कथी? कहाँ जाइ छी बेग लऽ के? कहाँ जाइ छी? जहाँ मन है तहाँ जाइ छी। पगला तगला गेलियै की है? तू है पगला गेल रे मनसा, हम किया पगला जब रे बोंग पता आ जैसा- तोरा जे कहलियो जे कोठा के घर बना, तऽ नहि, मैं जे कहते से सुनबी तऽ सुन। मुँह कान आ तू धसका के ना- सोच कऽ दू, बुझलियै? टांग हाथ तोड़ के बैठा देबै, हमारा बुझलियै टांग ने? हाथ तोड़बी? कन तोड़ के देखा, कन तोड़ के देखा। देख ला, देख। कहि देलियो हने। तू हम अपन नहि- मनमौजी चलबी, अपन मनमौजी। हाँ, हैं? चलबै चलबै। मतलब घर वाला के कोई वैल्यूए नहीं, हमरा माय के कोई वैल्यूए नहीं, जे कहते से करते। कथी के भेल? कथी के भेल? मार भात रा नून रोटी जे खिबै छी ताही पर भेल? मारे ताही भात पर खाइ छै आ कोठा रहबे करता, ओहो नहीं मिलतो तऽ की करबी आँय? नून रोटी हम खा के तोरा घर में रह जेबो, मंजूर छौ, कियाकि पेट में कोई नहीं देखी ले जेतै, लेकिन हमरा कोठा के घर चाही। गे हम ओहि अगलो कोठा बगलो पर में देखी, चढ़ब। अगल बगल में है कोठा ककरो है कि नहीं? नीक से सुख शांति नहीं से है नहीं कि तोरा नहीं? कहे के मतलब अगल बगल के मौगी सब जे फाटल साड़ी पहनते त हमहूँ फाटल साड़ी पहन के घूरी आय, हमहूँ घूरी। नहीं नहीं, तू एकदम 50 लाख वाला पहरी है। तोरे बुझली? घर में औकात रहो वा नहीं रहो, हमरा ओइसे चल, कोई देख ला, मतलब देख नहीं। ला, नहीं तो फिर इएह बात। पिटत पिटत मार देबो हम। जा मार दी, मार देखी देबो। डंटांग कथी छीना छोरी करै छै? गे भागल जाहो घर से बैग उठा के, अभी हम तो संजोग से आबि गेलो, नहीं तो घर से? कनिया बता। कतऽ जाइ छै बैग लऽ के? कतऽ जाइ छी? लहिरा जाइ छी, जतऽ मन है ततऽ जाइ छी। जे पागल नहीं, जे पागल एकरा- भऽ गेलियै न, भाय आयल न बाप आयल। डंटे से सोच होती। रे पहिने बात सुनी न। बात की सुनी? नहीं रहती ही तो अखन निकलल रहती। किया जाइ छै? की भेलै? फोन तो आयल छलै। अहाँ तऽ एना बोलै छै जेना कोनो बात ए। पते नहि यऽ, कोनो बात पते नहि यऽ अहाँके। ये कोठा कोठा एकरा चाही। बाप रे बाप रे बाप, ई कोठा वाला घर तऽ बुझाइया भर गाँव में बनो न बनो उ अलग बात छी, भर गाँव अखनी बोरा हमरा रहलियै फोन कर। एहिके मतलब भेट है गेलैए तऽ बैठ। घर नहीं बनेती तऽ ई हमरा छोड़ के चलि जेतै। हाँ, अखन चलि तऽ सएह डिसाइड हाँ कर। चलि जेबै। हैं? हम चल जाए, हम नहीं रहै छियै टाटी के घर में। बता। ई माटि में, ई माटि में देखत हमरा पैर में कते माटि लागल यऽ आ की करबी, की करबी? कते माटि लागल यऽ पैर में? हे। बैठे छी तऽ देह गोर खसकैत लगै छी, रहैये। गोर लगै छी, अहाँ घर में जाउ। कोठे वाला घर चाही ने? हाँ, एकरे हमरा लोग चाही। कहै छै कथवा बनाए तऽ बनाए, कैथिनिया नहीं बनाए। यही में सं- अहाँ जाउ जाउ तू जाउ। खुश रह। हाँ, मारे- तू ही आब खुश रह। गई लगानी जे लगेने छियै, सोचलियै अधिक रुपैआ होतै तऽ आगे कुछ अलग करब, आब ओकरे से मांग चांग के आब लागल जते लगेने छ रुपैआ, की करबी मौगी के आब? हम जब जाइ मोने छियै है अखन, अगर घर नहीं बनले मनसा गई हम बनी आजीवन जेतौ। के लेल चलि जेबो घर छोड़ि। की करबही, तकरो कहना ठीके छी, लेकिन हमसब आगाँके सोचै छलियै। आइ ने काल्हि तऽ घर बनाबही के छै, तखनी जी ठनने छै तखनी केहन कदम उठेलकै से सोची, केहन मजबूर कऽ देलको। की करबै? आँय? जेना आगे कराबै पीछे छै। सोचल केहू? घरे के लोक सब किछु करबै छै रे बौआ। चल ने कनि टोल पर दू चारि आदमी के कहै छी, पाइ कौड़ी देतै। ये पहिले तऽ नेंगरा के पुतोहु जे अधिक रुपैआ है ओकरा कही कऽ, बुझलिही? ओकरा यहाँ तऽ 70,000 रुपैआ सुधे मुरे भेल। कनि खा लै छी। आँय? खा ले, हम दूरा पे छी।